एहन एहन जुआयल भाती सबके कोरा में बैसबै लए हमरे एहन आदमी चाही, नहि तऽ कोरे टूटि जेतै। से पाइयो सब ई तऽ बटबै ई सब पाइ। आओ आओ लाइन में आओ। दही रुकि जेतै सब मुँह झाँपि देलकै। 5 आदमी छै, 1 2 3 4। ई जे माटि छै एहिके चूल्हा बनतै। अभिमन्यु झा उपनयन संस्कार 7 अप्रैल 2025। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी माटि मंगल ले, बाजऽ लगलै डमरू ढोल, तऽ चलू चलल जाय। और अपन घरके छै तऽ जेबे टा करबै। मुँह कान कनि बेसी भए जायत खराब कियाकि बहुत थाकि गेलियै, बड्ड काज करऽ पड़ै छै। हैया देखियौ धोती पहिर रहल छै, धोती पहिर लेत तकर बाद माटि मंगल। एखन रौदमे हालत खराब भऽ जेतै। लेट करबेलियै यऽ। देखै छियै कतेक क्यूट लागै छै, मुँह कान नीक लगै छै, गोल मटोल नीक लागै छै ने। टीका पर टकला बनबै तहन बेसी स्मार्ट लगबै। नहि तौनी दियौ बाबू के, भातीज बाबू के पहले तौनी। आ हा हा आब लगाए हमर भगवती दिस घूमी ने आब। देखियौ भौजी के बजैयौ। देखियौ कते क्यूट लागै छै। अहीं के पकड़ा देलथि है सूप, सबसे अहीं के बुझाइए जोगरक बुझलथि है काकी। से पाइयो सब ई तऽ बटबै ई सब पाइ बटे तऽ है कनी काल। एहन एहन जुआयल भाती सबके कोरा में बैसबै लए हमरे एहन आदमी चाही, नहि तऽ कोरे टूटि जेतै। कते वजन है यौ? 50 55 किलो कोरा टूटि जेतै नहि तऽ। फूटि गेलै ननदोहे आबादा गया गहन के माही न माता भाता खुआए देब हे ननदोहे आबादा। सब गेलखिन आगू पैरे पैरे, लेकिन हम नहि जायब पैरे पैरे, दूर छै। देखियौ हम तऽ पाछू पाछू छी। एहि दने एथिन और ई रोड क्रॉस करै लए, तैं हम आगाँ आबि कऽ ठाढ़ छियै। बहुत चलता पुर्जा रोड छै, हाईवे छै, अखन अंडर कंस्ट्रक्शन छै, बनलैए नहि पूरा, नेशनल हाईवे छै ई, ताहि दुआरे पहिले आबि कऽ ठाढ़ होबऽ पड़ै छै। बहुत चलता पुर्जा रोड छै और एहिमे धियापुता लड़का लड़की सब छै, बच्चा सब, ताहि दुआरे तऽ एतऽ वेट कऽ रहल छी आगू आबि कऽ आबऽ दै छै हिनका सबके। चलू आब आबि गेल, आबि गेल आब। भाइ क्रॉस करू ने, देख देख कऽ क्रॉस करू। एहि रोड के स्थिति देखियौ, गर्दा गर्दा होल। हम नहि जेबै रोड में, नहि हम रोड में नहि जायब। देखियौ तऽ बाप रे, बनलै या नहि से धुआं। ई सामने वाला पोखरि में हेतै माटि मंगल, एहिमे हमर सबके होइ छै तऽ एतै हेतै। हम नहि जायब ओहि टुटलाहा रोडमे, हालत एहन छै। हम निकलै कालमे रोड अहाँ सबके देखायब जो केहन रोड छै। हैया एहिमे हेतै, एहि गड्ढा सब पोखरि छै कि गड्ढा छै, एहिमे होइ छै। पोखरिए छै लेकिन पानि सुखा गेल छै। तऽ चलल जाय, बहुत गहीरमे छै आ पूरा खजूरके काँट छै। आबि गेलियै हम। निकलै कालमे ओहि दने तऽ गाय छै ने, ओहि दने निकलि जेतै। पानि छैहे ने एहिमे, छै कि नहि कनिको पानि? गहीर छै ई, पानि छै ने? कतहु एकठाम साफ कऽ दियौ, भऽ गेलै। आउ, ओते पोखरि छै लेकिन हेतै एही पोखरिमे। आउ आउ लाइन में आउ। की अभिमन्यु मोन लागि रहल छै? नहि लागि रहल छौ ने? थाकि गेला चलैत चलैत? अजीब अजीब रास्तामे आबऽ पड़ै छौ। एते पोखरि छै लेकिन एहिमे होइ छै, की करबै। निकालि देबे केलक। एक अथी तऽ माटि चाही, ओते निकालि देलक। हँ हँ, से ठीके केलक आ निकालि देलक। से देखियौ, इएह माटि, इएह भेलै माटि मंगल। मटिकोर, मटकोर होइ छै दोसर जाति। हमरा सबमे तऽ उपनयनेमे भऽ जाइ छै। ई बियाह लए झंझट नहि छोड़ै छै, उपनयनेमे सब संस्कार भऽ गेल। ई सब रखेले है सब चीज। ई हम आइ तक शूट नहि केने छियै कहियो, पहिल बेर शूट कऽ रहल छी। हँ, माटि मंगलके आइ तक शूट नहि केने छियै, पहिल बेर उपनयनमे आइ पहिले। हमरा सबमे उपनयनेमे होइ छै ने, विवाहमे नहि होइ छै हमरा सबके। निकालू निकालू। दियो दियो, प्लेट दियो। दही तीन। हँ, दही कनि बेसी कऽ। चारि, पाँच बेर कह। हँ, 25 टा, पचे 25। हँ, घोरि कऽ छीटू। आब सब चलो। एहि रोड के हालत दयनीय छै, तते गर्दा छै, घिनायल छै एकदम। चलू चलू आब। आओ, धीरे धीरे बढ़ू। जाय दिने पहुँचब, लेकिन धीरे धीरे जाय पड़त। धीरे धीरे जाओ, उकताओ नहि, रुकि जेतै। आब भऽ गेलै, आब घर सब मुँह झाँपि देलकै। पाँच आदमी छै, एक, दू, तीन, चारि, पाँच। छोट आओ आओ, बढ़ल चलू। अभिमन्यु, बढ़ल चलू, बढ़ल चलू। कोनो बात नहीं, चप्पल नया भेटतौ। अब उपनयन में नया भेटतौ, नहीं भेटतौ। मुँह खराब भऽ गेलो। पाग सीधा करब यौ, पाग बीचमे कऽ लिअ। पाग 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 खराब भऽ गेलो। हँ हँ, ठीक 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 छौ। आब ई एन्जॉय, ओ गर्दा उड़बै छलियै। चारि आदमी। ई जे माटि छै, एहिके चूल्हा बनतै आओर ओ यूज जरूरत पड़ै छै ओकरा उपनयनमे। ओतहि बनतै, एहि जगह पर, एहि जगह पर बनतै ई माटि जे एलैया। ब्राह्मण टामे मटिकोर पहिले भऽ जाइ छै, बाँकीमे विवाहमे होइ छै। नहि यौ, अहाँ सब दिस विवाहेमे? हँ, तऽ एतऽ अहाँके पहिले उपनयनेमे सल्टिया देलक। बियाहमे बेसी लम्बा चौड़ा विध नहि, लेकिन तैयो आन जातिसँ बेसी टाइम लागै छै विवाहमे। तते मंत्र तंत्र होइ छै लम्बा, भरि राति लागि जाइ छै, तऽ ताहि दुआरे। लेकिन माटि मंगल ई सब अखने खतम भऽ जाइ छै। आओर आगू देखबै छी। अभिमन्यु झा, साड़ी अथी धोती उठाओ। कथी कहै छै ओकरा? माथ पर कथी लैके माटि लिअ, माथ पर माटि उठाओ। हे, कनि अभिमन्यु के झोरा पढ़ल ने खाली। अभिमन्यु झा, उपनयन संस्कार 7 अप्रैल 2025। ये हमरा बढ़िया ऑफर बुझायल है। साड़ी उठाओ, अथी माटि उठाओ, साड़ी फ्री में ऑफर में हैं। कथी भेटतै? थारी आ साड़ी। ओ झोरा पर नामो लिखल छी अभिमन्यु के। ई मरवा छड़ा जात ने यौ आइ। हँ, सएह कम्प्लीट कऽ दियौ छाड़ि कऽ। छै। इनका कोई गाम में कहितो छै सब बजरंगबली आ बैसो गेलखिन बजरंगबली जेना। बड़ मेहनती आदमी छथि, भगवान के पूजा पाठ में खूब आगा रहता।